देखी कहलकै बाजार जेबै, केहन भैंस जोका पथरि के सुतल छै। देखी एकरा रूप अखनी हम जेबै। हे ये ये उठू ना। है पीछे कहने रहियै ने बाजार जेबै, तऽ सुतले छियै अखनी तक। भोर भऽ गेला। हे ये साँझे छै, भोर नहि भेल छै। उठू तऽ अहाँ उठू तऽ। छोड़ दे, काल जेबै। काल्हि कथी करै लए जेबै ये? अहूँ जे छियै ने, कहलियै ने आइ जेबै। उठू ने, उठू ने। देखू ने ये, ये फेर ई सुति गेलै। उठू ने ये, हमर बात सुनै छियै? की कहै छी? उठू ने पहिला, सुनै नहि छियै अहाँ, फेर सुति जाइ छियै। भरि राति भैंस चरबै छी हम, सुतबै नहि तऽ मरि जेबा। तऽ सुतबै, भरि दिना सुतलियै तऽ नींद नहि पूरा भेल। उठू ने। आब देखी हाफी ताफी करे तऽ आब एक घंटा से उठबे करते। उठू ने धरफड़ा के ये। मन नहि जे उठे के। तऽ मन किया ये, भरि दिन भरि राति सुतले रहबै? हे यार, हाथ आर दाब कनी। ला दाबि दै छी। हे ये कहलहुँ कि जे बकरी दू अथी बकरी पकरी जे बेचलियै ने आ दूध बेच के जे पैसा भेलै से राखने छियै। अब राखना रहन। तऽ जाउ ने बाजार ये। ओ देखै छियै टोल परका मौगी सब, देखै छियै केहन गहना जेवर लगा कऽ छमक छमक के रहै छै। हमर देह पर एकटा सोना नहि छै। जाउ ने किछु आनि दियौ ने बना के ये। खाय लए भेटै छौ ने सोना या चानी या सर्फी फुरै छौ। तऽ हे खाय लए भेटै छै आ पैसा राखने छियै। जाउ ने अहाँ, आनि दियौ ने हमरा। कथी कहि दा? आ कथी, आब जहाँ भेटत से अहाँ अपना मोन से नेने आयब ने। मतलब सोने के होना चाहिए। सोने के होना चाही। नहि देखै छियै देह पर एकटा सोना नहि छै, मन ललाय नहि देतै। हाँ चानी के नेने आयब तऽ ठक्का। चानी के की करबै ये? मौगियो सब देखतै तऽ की कहतै कि जे गहनो पिन्हने छै तऽ चानी के पिन्हने छै। सोना के आनि देबै तब ने। अधर मौगी सबके तऽ जुड़ै छै तऽ पिन्है छै। तऽ हे हम राखने छियै ने पैसा, तऽ हम अहाँके कहै छी पैसा दै लए। जहाँ लोग के देखलक किछो तऽ ई हमरा पर चढ़ि लेलक, हे आनि दिअ, हे आनि दिअ। तऽ नहि आनि देबै? अहाँ घरवाला छी तऽ अहाँ नहि आनि देबै हमरा? घर वाला छियै, घर वाला के पावरो होना चाही ने, पैसा होना चाही ने। तऽ हम दै छी ने अहाँके पैसा, हम थोड़ी ने कहै छी कि अहाँ से आनि दियौ हमरा। जेना ई तोरे पैसा भए गेलो, एहिमे हमर पैसा नहि छै। तऽ बकरी पाठी हम पोसने रहियै, गाय माल हम पोसलियै, तऽ अहाँके मेहनत कतऽ से एलै? अहाँके पैसा कतऽ से भेल? अरे एकटा अंगना में रखिया। राखि आबै छी। ये पैसा लियौ ने ये। चल अंगना में कपड़ा तपड़ा पिन्हबे, गमछिए पिन्हने बाजार चलि जेबै कठौत। हे ये चलू ने ये, चलू चलू अंगना में चलू, भेस्ट पिन्हबै ने। पैसे छौ कि कथी छौ? पैसे छियै ये। ले चल। बान्हि के राखने छियै, चलू। चल चल ना, परू बाहर करे छी, चल ना। ये आबू ने ये। या मौका छियै जे कोइ न करते कमाल से करते अपना कनिया संगे आय राम ला पैसा देते नहीं बेसी तऽ कमती में एक बोतल दारू आ करवा माछ। क्या दिन से देह हाथ दुखाइया, बाप रे। कहै छै जे खेबैया के राम देवैया। देखऽ कोना सँ धानमे पानि नहि छलै, दमकल लगबै लए पैसा तकना फुरै छलियै। केहन गेलियै ई पैसा तऽ बाप रे जोगा कऽ राखने रहै। दूध बेच कऽ, बकरी पठरू बेच कऽ, सब आइ तोहर दूध बेचला, बकरी पछलू बेच। तेरी मोहब्बत ने कोना छी आँय? की भेल? ला नांगा तंगा। आबै छी, रुकू। मन एको रति नहीं है बाजार जाके। लियो। वाह ना, ई जे छै गंजी क्या दिन लगन नहीं खींचना छै, एकरा खींच दिए भव कही तते जे। हाँ खोलू, हम खींच। भैंस ले जाइ छियै, भैंसे के गोड़ जोका फकरान फकरान बाबू। खोलू ना, हम खींच देब। हे हे ये सुनू ना, बाजार जेबै ने तऽ कनि नीकसँ देख के लेबै गहना, बुझलियै ने? हाँ ये। हाँ, नीकसँ। हाँ। ओहि विभाग के जे डॉक्टर हेतै एम बी बी एस, तकरा से जचा के लेबै, भेलो ना? ओहि विभाग के डॉक्टर से जेबै अहाँ पूछै लए? अहाँके नहि थाइए से। कहै छी नीकसँ लेब। हमरा से बेसी गहना कोई किनना हेतै? ओहि टोलमे जते बियाह होइ छै सबके बियाहमे गहना किनल जाइ। तऽ सुनू ने, हमरो खातिर नीक गहना लए लेबै, हेतै एते ने? नीक न नहि आब ने, अहाँ एक बेर जे पिन्हबै ने, झलक झलक मे। हँ, ये सुन, ये सोना तोना कहलू कि जे सोना तोना लेबै ने, ठगा बड़ जाइ छै बेगर सएह ने? नहि ये, हँ। बड़ बेगरता मे काम आबै छै ये। अगर कोनो धिया पुता के पढ़ाइ लए हेतै तऽ गर गहना कखनो लगा देबै, पढ़ा लेबै। हाँ। अरे बाप रे बाप, कते बुझै छै गो हमर कनि। तब लियौ। अहाँ लेकिन बा कते क्लास पढ़ल छियै? हमे आठे पढ़ने छी, कहाँ बेसी पढ़ने छी। गो आठे पढ़ने छै तब एते बुझै छै, 16 पढ़ने रहिती तब तऽ कीन कए दैती। सुनू ने। की? भैंस जे छै तो ओकरा जे छै, ओकरा सुवंशक रोमा देने छै भैंस। भैंस लए के एतै ने? हाँ। भैंस के घूर धुइयाँ कए देबै। हाँ, ठीके छै। ये अहाँ जाउ ने, चिन्ता कथी लए लै छियै? अहाँ जाउ निफिकिर भए के बाजार। एकटा काम अहाँके हम नहि देब कर आ अहाँ एबै, खेबै आ सुति रहबै। अरे बाप रे बाप! पैसा देब? ल से ल। हे, नीक से लेबै गहना, बुझलियै ने यार? खूब नीकसँ। तो साइकिल के पोछा दियौ। ली, पोछू। स्मार्टी लगै छै ने। ये बहुते स्मार्ट लगै छै अहाँ तऽ। बाप रे। लगै छी। ई जे गेल रहो ससुराल जी गेल रहो, ओहि बेरा जे अहाँके दीदी के अथी आयल रहो, कते छौ? राखू ने, देख लेब अहाँ रास्तामे, गिन लेबै नीक से कतेक छै। जतेक देने गेलै ने, सबटा हम एहिमे बान्हने गेलियै खूटमे। हीरो जकाँ लगै छै ने। ये अहाँ बहुते एकदम हीरो लगै छियै ये, जाउ। पर हम साइकिल लेब तब ने। लियौ। हाँ, एकटा बात हे। कथी है? हमरा जे लाइट लेट लागि जेतै बाजारमे, भैंस दुहा लिअ। हम दुहा लेबै, अहाँ कतला चिंता करै छियै? सुमन से के कहे दुहि देतो। ओ सब छोड़ू ने, ये गहना नीक से लेबै, लेबै ने ये? नीके से ने, बहुत नीक से। हाँ, ये हमरा खातिर गहना न ने एबै? श्योर। हाँ, फेर न ने आयब। तुमको देगा दो जाओ। दिल ने ये कहा। ए सुनू ने। बिसर नहि जेबै, ये लेबै ने? गहना? हाँ ये। तोरा जावा बाजार पहुँचबे तावा गहना गहना, सोना के सोना के सोना के सोना के कहते जेबे। अच्छा, ठीक छै, ये तोरा भूलब नहि ये। पहिना पहिना गहने किनबे, जे पैसा बचतै तकर जे छै भैंस लहादी सकर लए लेबो। पैसा बचत तब लेब, नहि तऽ नहि लेबै न। घर में छै ने भूसा तूसा छै ने, वएह दए देबै। कते हमरा सोना वाला चिन्हार जे उधारो 5 दिन के दए दे। हे, गहनो उधारी लेबै? हम अहाँके पैसा देने छी ने। नहि नहि, पुगतै पैसा तब। तब देखब ने तब। हे, तऽ लिअ। अच्छा, ठीके छै, जाउ। बाय बाय। अच्छा, बाय बाय। बाय। हे, नहि भूलब गहना ये। हत तोरी का गहना भूलबा से लए लेबै गहना। ओके। ये। ओके, नमस्कार यो भैयारी, दीदी, बहिन, काका, भैया, भतीजा। अपने सब वीडियो देखै छी आ चैनल के सब्सक्राइब नहि करै छियै। अगर नहि बुझल यऽ तऽ एहि साइड क्लिक करियौ ने, अपने चैनल सब्सक्राइब हेतै तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलतै देखै लिए। यौ, हमरो आरके खुश रहब, अहूँ खुश रहब।